कल पर हमरा डर लगैया। केना डराइ छी गे? आइ गई हम कोई चल जेबे तरकारी नहीं जरि जेतौ। जल्दी नाच कम चल। कम कि हमरा माय को बड़ पित रहे, एक नंबर के गप्पी है के सब दिना गप्पा लड़ावे ला चल जाई साँझ के। तऽ केकरा नहीं पता है से एक नंबर के गप। आई आवे दै छी बाऊ क्या कहिए देब, तब देखी महाभारत। ठीके बात कहै छी, कही पड़ती आब, एना नहीं सुधरबै तऽ बड़ हार लगी। कल पर जेबी आ कोई ओहि महा जैतु तब के जीती गई? अपना सब मात्रे रहै छी। गमा गई केना मना चौकी छी गई? गतिया गई के हैला गाछ रोपि देने के बड़ी किस के डर लागि गेल ग। भूत त भूत आदमियों के देखली ने जे एक रही मारबी उनका पारे पर। भूत के नाम के ला लै छी, डर लगैया। गतिया गई कथी है? उनके चल बुझाइ भूत उनके। मार हम के एक के रही ना कपारे फोड़ दे पसाम सुखार के ले ना जल्दी। आइ देखी, आइ जब बुढ़िया अयली ना तब देखाबै छी। आबे छी बाऊ के आ सब बात कहि देबै, ओने पिटतै मन से। रो बा। बहन कोई नहीं है, ने बुढ़िया मौगी है आ ने दुनू छोरिया है। कब तक टंगेली मारे रात के कोनो था पता नहीं चले। आ ई सार बेटी बुढ़िया के त घर में त जी टिकबे न करे, 24 घंटा रहल बाहरे में बुले। तरकारी जड़ जेते के खेते, नीमन लगते खाए में हाई जाने। ए कत गेले घर में कोई चाकी नहीं। ए ये तरकारी जरे हो कता उठ मार छी। हां मार दो ना, मार दो ना हमरा बहू के तो कुछ कहबो हां नहीं। गे केहन बात बच के लाज नहीं लगे हो, मताई रहतो। हां मताई के निर्लज्जी से नहीं देख छ, एक नंबर के गप्पी छो। साँझे निकली छो त भरि रात 10 बजे अभी के खाइला। अच्छा खेनो गेलो ना? हां त कथी सब दिना चलि जाइ छो, सब दिन जाइ। हम सब डरे नहीं कहैत रहै छियै। तो छोटा और के बाजे में कथी मुंह में कोढ़ी फूटल हो? हां मोर मोर एक एक में टप्पर भेल छो से नहीं देखाइ छो। हम त एक अबै छी खाय बेर में त देखै छियै बैठल रहे, त आब हमरा की था कतौ हुई मारे हेते। तू घूमे में माहिर छा, माय ना गप लागल। अच्छा ठीक है, तू सब टेंशन नहीं ले, हम जाइ छी ताकि के लबै छियै आ तब सार बेटी के घर में गर्दा गर्दा उड़बै छियै। जा ना, नहीं त कतौ भागि जइतो। तू ए, तोरा दुनू के जन्मे ने कथी होनाइते, तू भागी लगी। जा ना कहि दह सब बात हमरा आर के, लाज तऽ होबे नहि करै छै। एना कऽ कऽ एना कऽ कऽ अंगुरी सब फोड़बह आ तेल लगा कऽ मालिश करबह ने। की कहै छै एकर मताइरे तेहन रहै जे कनिको ध्यान नहि देलकै तऽ छोरी बढ़ि जीतै। हँ से हमर मतारि कथी है, हमर बापो ध्यान नहीं देलकै आ ने खाय पिए ला दीदी के जे हम बढ़ि जेती। कोनो बात नहि बौआ के। हे कनिया, भनसा बनबै छ ने तऽ आगिमे एना कऽ तेलमे तेल लगा लिहे, एना कऽ सेक सेक कऽ एना कऽ कऽ जे देबह तऽ टांग सब सीधा होतै। आबो होतै। आये काकी, आब केना होती? आब तऽ 20 बरस के भऽ गेली भगोया। 20 बरस कथी, बूढ़ो बूढ़ तक लोक के टांग हाथ सीधा होइत रहै है। आगे बौआ चलै छी तऽ ई खट खट उठैत रहियौ ने। हाँ हाँ तऽ बढ़तै बढ़तै कैला तऽ खट खट उठै है ने, मतलब हड्डी खींचे है, बुझला? एकरा एना कऽ कऽ टांग के सीधा कर, देखी तऽ कते चिकन है। हाँ तऽ ओ एकरा जे है से कनिका जे मालिश करबह ने तऽ कनि नमहर भऽ जेतै। बेटी धन है, बुझला? आये काकी, हाँ। राति भऽ गेली, भनसा भऽ गेल ना? कनिया ये काकी, ये ला छियै, चलू ना, हमर घर वाला फेर दारू पी कऽ बड़ बदमस्ती करी है। गई दैया गई, जे कतबो कुछो कऽ लेबा अठीबा के चालि नहि सुधरतै। जल्दी चलू। छौड़ा के याय जबै तऽ हम दोहथी लाठी मारबै। यहाँ घर में तऽ सब सामान सब फेंक फाक देलकै, चलू ना जल्दी। तोहर खटवान और एकर साँझ भऽ गेलै। ये काकी जल्दी आउ। चल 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 कनिया है, ओ खाना पीना खाम, कनि देखै छी। चलू। हाँ। चल। कलकतिया वाली, कलकतिया वाली भैया, सार बेटी जत्ता भेटतै तत्ता सार के चप्पल निकाल के मारबै। जाने के लिए सार के कथी भेल है, 24 घंटा रहे बुलते रहे लोग। जवानी में उदंड बने, ऐ सार के बुढ़ारी में जाके उदंड बने, छोड़बै नहीं आइ। चलू ना काकी, ये हे अहाँ समझाबै छी नहीं तऽ बात बुझै नहीं तऽ नहीं बुझै है। अखनी हम समझेबै, जुत्ते जुत्ते हम मारबै, छोड़बै थोड़बे। ये काकी अब बड़ बदमाशी करी घर में, क्या सब चाउर कोन कोन धरानी से लोग कमाइया ये से पूरा खाइया मगे ए मगे मगे घर में है ये भिला गेले पते नहीं चली सर क्यों नहीं बोले ए मगे ना भाई ए रे रे कथी छै घोड़ा पर चढ़ल छै मारबौ लात अखन कोढ़ीबा हम अखन सरकाइए देबा अरे कते कमा के एलियै कोढ़ीबा कते कमा के एलियै मारबौ गाल पर खिनते हम सुन हम कमा के एलियै देख आइ ओवर टाइम सेहो केलियै 500 के रोज कमाइ छलै आइ 700 रुपया लगेलियै हाँ तऽ ताहि दुआरे 700 के कुत्ता के मुँह पी लेलियै रे मोर जोना जिंदगी से गलत गलत बात हम ऊपर का ढोआ 200 के मात्र पी लिए तो पीलही अकेला ढौआ रहो तो खराबी करता काट लेता पियब ना पियब ना पीबे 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 करिए पीबे देख काकी देख वही दिन 3000 रुपया रहे जेबी ने जेबी में तो रुपया कुट कुट काटे तब हमरा रुपया बेसी बर्दाश्त नहीं है एहि मौगी के दै छियै तऽ इहो नहीं सम्हार सकी है देखलिए तोहि केना दुआरे बजी पी लै छियै। कोरीबा देख काकी हम तोरा गोर लागे के छियौ एकरा कही टेंशन नहीं दियो तो हम नहीं पीब अरे अरे ओहिना तोरा टेंशन भऽ जाइ हमरा घर एते टेंशन तोरा है आँय तैयो देखी सबके जिम्मेवारी दऽ दै छियै तब कनि घुमि अबै छियै आब जम्मे दिना तोरा घर झगड़ा फरिछाबऽ पड़ैया रे करही बा देख। कनिको मनुख जकाँ कर ना मनुख हम छियै लेकिन ई मौगी नहि देखलिए टाटी वाला केना बजै है लाश तो होई है ना नहीं घर में कच्चा गई माय गई देखी देखी गई ओकरा हमरा घर पर टाटी बाबा घर वाला कनिको इज्जत नहि त छेबे करे बरहन झाटा त टाटी वाला नहीं कहता देख देख तोरा इज्जत करै छौ इज्जत ले नहीं तो हम अपन आप बजेलियो ना कते कोरीबा भर दिन रे मारते हमरा कते एकर मार सही कहू तो आई किनका रे रे भर दिन एकरा जब मारते रहै छै त काम करी के हैं? मौगी वाला कहीं काम करी के टाटी वाला घर बाप और बाप काम करे। कैला मारे छी दुश्मन कहीं के दारू पीले है तो आराम से सुतना हो छै न बाप के खरीदल है एक तो हमरा अपने टेंशन है बुढ़वा लेट भ गेले कहीं बुढ़वा देख लेलकै तऽ हमरे बात कहत बस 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 काकी तू काका से डराइ छी ना तऽ कैला ने डरेबै घर वाला है उहे कहै छी हम ई मौगी हमरा से कनकोन डराइ ए, तोहर काका कहियो आइ तक दारू के सूंघबो नहि केलकै आ तो दारू पीबै छै तऽ तोरा सबके डरे तऽ ये अब तो तरकारी बन गेलो अच्छा ना अपने सब टोले में हमरा बड़ डर होइए फुटकार में घरे चोरी न से डर तो हमरो लगे अच्छा ना केना बुझाई है हाँ जेना बाड़ी में से कोई हुल के मार दे फिर से मुकारी कब तो गए मिनी वहाँ से वहाँ नहीं बुझाई है ना चल ना जा कलकतिया वाली कलकतिया वाली के देखली कलकतिया वाली काकी के हाँ तो अपना काकी के हाँ जब भी तो देखने छलिए लेकिन अभी नहीं देखलिए वो तो हमरो पता है अभी नहीं है ताहि दुआरे नहीं देखली कन्या हाँ कलकतिया वाली के देखल हाँ देखलिए या अठिवा घरे गेलिए अठीबा घरे भाई ई मौगी कैला गेले राति बिरात ओकरा घरे काका कहाँ ये ठिबा नहीं हाँ। दारू पी के बड़ नाटक करी है तो ओकरे गेले समझाब ए ई मौगी उचित वक्ता है ना आ देखा था हमर कात में घर है हमर दुनू बच्चा है घर में अकेले आ ई मौगी रहते घर में तो नहीं आता है ओकरा दुनू के डर नहीं लगे छै जाय छै भेटले त सीधा मार के लोबे घरे छोड़बै ने सार के कते पिता लगे हाँ चलू यहाँ सुता मम्मी कथी भेला गिर पड़ली गाय अकेले छोड़ के चल जाइ छी तोरे ला कहै छियो रे बरहन साटा दारू पीबे त केना घर चलत निमन से रह त आगे बता ए ए रुक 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 तो सुनो ना ए भाई ए ए भाई ए कथी सुनते तोहर बाप कथी तोहर बाप सुनते ए बच्चा बा ए बच्चा बा ए अरे अगवा करा मिर्गी बहुत धोले ने हमरा नहि बिलकी धलकै साडी तोहर बाप के कोटा नहीं सुनबौ तोहरा त नहि छोड़बौ आई गए कुत्ती साडी केल छी गए चल तू किताब घरे अभी कथी भेला चल ना पहिले घरे कला मारे या मारती वाला बाप जाओ देखियो गई नहीं आ गई ये छोड़ ना चल ना काकी मारते हमरा बचाओ ना देखी तोरा बच्चे तो चल घरे my गए हम जो मांगी गलती भाग लिए छोड़ ना ये गुजिया को क्या सुना बड़ बजेने छले काकी के बच्चा वाला के आपके बचत नहीं आप नहीं बजे में छोड़ गई मार गई बहु काकी तोहर नाना बचत कि बाबा बचत कि छोड़ो पर ना। नाना के गई मार गई हमरा बड़ डर लगे गई कथी है ओना कैला घूमै छै परानो ना हल्का हल्का बिलाई के बात मने भाभी तो ध्यान नहीं गई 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 रुक ना हम छी गोलगप्पा गई सुन ना सुन ना सुन ना परिवार गानी वाला रे तो हमरा बेटी सब कला रे बारे छै रे नहीं ले बारे नहीं रे बारे ना लवार से कथी कर छी मारल कौआ डरा देल के बहुत जोर से मुर्गी वाला भूत परत के जन्मल छै रा कते समय है से देखै छी ए मतलब समय पर ध्यान हो अपने आय कात में जे घर हो दूटा जवान बेटी हुआ ओकरा सबके छोड़ के कतऽ चल जाइ छै ए त तू ओकरा डराबै छी मार के मार के अबै छै मार के अबै छै ओढ़ी बा आँय? कोनो जोग रखने है मरकी वाला कहीं के हमरा बेटी सब पर कैला ना नजर रखने छै मरकी वाला कहीं के कोनो जोग रखने है मरकी वाला ए डरबै छै हाँ। तू सीख न सबक गोलगप्पा सही बात कहल तू कात में घर हो आ तू दुनू बेटी के छोड़ के टंडेली जे मर छी तोरा घर में जी बेटी के सार बेटी के के रोको ना जर जवान है ओकरो बुद्धि ज्ञान है आइ के तोरा सब कते डर होइ ना कैला कनखी मटकी मारै छी आँय एना जे छोड़ि के चलि आबै छी आ कोनो घर में चोर उचक्का ढुकि गेली तब हम छी ना टोल गई दैया गे आय, दूसरे के घर में रह छी तोरा अपना घर में नजर रहे हो आ जीती के हो सुनू ना कात में घर हेतै ना गाँव में लगाबा बझाबा जाइ छी नहीं ओते लगावा बझावे के बुझली ने अपना काम से काम मात्र राख दिन के जैसे तनी होते राते के भाग जेतौ चुप रह गाय मार खियाइ दे हाँ तऽ कथी कान पकड़ै छी गलती भऽ गेल चल आइ दिन से दुनू के छोड़ि कऽ नहि जो जेबै साँझ पर तू सख्त साँझ निकल जा बेटी छथि कसाइ छै तू बाहर छै के तोरा तऽ टांगे तोड़ तो अपन हाथ सम्हार हम बेटी के सम्हारै छी बाबा रात के रे भूत आर उल्की मारे सुनना आब जे तोरे तऽ हमरा कहि दिए सावी के टंगड़ी तोड़ के घर में बैठा दे कैला हम जेबै से पागल छी हम